पार्टी मनेबै रे, डीजे बजेबै रे। आबि गेलै नया साल, गर्लफ्रेंड के बजेबै रे। आबि गेलै नया साल, गर्लफ्रेंड के बजेबै रे। पार्टी मनेबै रे, डीजे बजेबै रे। पार्टी मनेबै रे, डीजे बजेबै रे। आबि गेलै नया साल, गर्लफ्रेंड के बजेबै रे। आबि गेलै नया साल, गर्लफ्रेंड के बजेबै रे। मनसुखा। हाँ दोस्त चुनाला। कहलियो मनसुखा। हाँ दोस्त। आइ नया साल छे, हर प्रेमी अपना प्रेमिका के गिफ्ट दै छे। अपना सब गिफ्ट नहीं देबी की? हाँ देबै, किया नहीं। अरे एहन अनोखा गिफ्ट देबै कि हम खुश हो जेतै देख के, एक कोई नहीं देल होतै। तो कहलियो मनसुखा, तू एम्हर गिफ्ट के जोगाड़ कर, आ हम एम्हर गर्लफ्रेंड के फोन क के बजा रहल छियौ। तो जो तू अपन गर्लफ्रेंड के बजा, हम अबै छियौ गिफ्ट के जोगाड़ केने। हाँ, कोनो एहन चीज आनी है कि एकदम खुश भ जाए हमर गर्लफ्रेंड। हाय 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 हाय। जा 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 जा। अब अपने गर्लफ्रेंड के फोन क के बजबै छियै आ ओकरा नया साल के गिफ्ट देबै। आहा दाहो रानी, कहाँ चलला? कॉलेज चले। गेदाय गेदाय, अते सज सवर के दाहो रानी कॉलेज जाए ओह नया साल के दिन में? पिकनिक मनबै ला जग चलिए। की कहलियै? पिकनिक मनबै ला। पिकनिक मनबै ला? हां। गे म्या गे म्या, पिकनिक मनबै ला छोरा छेहर जरे कांच कुमार छौरी। लाज शरम कनको होया कि नै होया? ने लाज करे के की बात छे? ऊंच नीच कतो कुछ भ जात त बाप अहाँ के कत मुंह देखात? आय की बाज रहल छे ऊंच नीच? नया साल के दिन जते नीक छे ओतबे खराब हो छे। लड़की सब के नै होय घर से बाहर जाला पिकनिक मनवा जाय है। हमरा सहेली सब फोन केने छले। ओहो, सहेली फोन केने छल कि सहेला फोन केने छल? सबटा बात हम बुझै छी। चुपचाप जा कने अधन चढ़ा दू, खाना बनबै के छै। नहीं भौजी, हम नहीं जाय। नीक निकुत बनेबे, हमरा मदद कर दिया काम ने। आ नहीं भौजी, नहीं भौजी, सहेला सहेली ला जाय है के पिकनिक मनावे ला। जाओ घरे। पाई देने छले, जबै नहीं भौजी। नहीं जाय पड़ते, भले पाई दे देली, जाय दियो। नहीं भौजी, हम चल। अरे या नहीं मानबै? ना नहीं मानबै या? ओते जबै एबरो सब बनबे एबै। ओ एबरो सब बना के मुंह कान चमका के तब जेबै पिकनिक मनावे ला। हां, पिकनिक सब बनेबै। सबटा गोटा गोट के हम ओते उखाड़ देब। अहाँ बनेबै से आ ड्यूटी पार में बनेतै से अंतर छै। हां, अंतर छै। सबटा हम ब्लेड लगा छीले देब। नहीं मानबै? ना ना, हम चल। अच्छा कोई बात नहीं, चलो बाबूजी के कहै छी। ए बाबूजी, की भेलै? ई अपना बेटी के किया बहसा के रखने छथिन? हम बसे नहीं छे, हम कहाँ बसे नहीं छे? हिनकर बेटी जाय है पिकनिक मनाबे, छौरा छेहर जरे। पिकनिक मनाबा? हां। केम्हर छे लाठी? केम्हर छे लाठी? लाउ ना मुंह में भूर क दै छे, मुंह में। ई की बाजे जो बाबू? पहिले से ओते नाक में भूर छे, देखो भमहा जी का, हैं कते नाक में भूर छे से कोनो लड़का पुछबे नहीं करे। पिकनिक मनाबो जात हैं नया साल में? वएह त हम कहै छी। हैं कतौ नहीं जबही, घर में रहबी, कनिया से ने जे हम मदद कर करबै। सोचे छी एहि बेर हम एकर शादी बियाह क के फ्री भ जतै, चाहे नाक कान कटाबै। अक्कर हम नहीं करबै शादी विवाह, कम से कम 3 साल के बाद करबै। 3 साल के बाद बूढ़ में जाके बियाह? सोच और छै किछ बनबै तो। ओहो, बूढ़ में जाके बियाह करतै? नहीं पढ़ै छै कथी ले? ओ पढ़ै छै त पढ़ै नहीं, पढ़ै है कि कहै इनकर बेटी सब सबटा बात बुझै छी हम। कनिया कनिया तू शांत रह ना, जो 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 घर जो। ना हम नहीं नहीं जेबी। ना नहीं नहीं, आ छोड़ दियो कनिया, जा दियो। जा दिया? हाँ हाँ, जा दियो ना। गदिया गदिया औते त खाना पीना बंद राखब, जा दी। गई मिया गई मिया, आन की दाई नौरिन बन के घर में हम करबे नया साल के दिन छै, रंग बिरंग के चीज बनेबे हम खाना पीना में, आ से इनकर बेटी चल त अकेले हम करबै? भाभी हम जा रहे हैं, कोई किछ कहे अरे तो हम जा रहे हैं। सुनो त दाई है दाई। ना देखल ठीक चल गेलै कनिया, चल गेलै ने हां। त अहूं जाओ पीछे पीछे देखियो। अच्छा हमर यह काम रह गेलै, हिनकर बेटी के पीछे पीछे घूमना है। आय देखियो ना, जाओ ना तब मन का करे हन हम हर जा कुछ एहन वहां देखल त ओते ठोठी पकड़ के रगड़ देबे हम। चल छी जे करे के हाथ करब। बाप रे, छौरियो जे है से एक रत्ती बात नहीं मानै छै। Sweetheart, happy new year. Same to you. Thank you very much. So much. बुझाक बुझाक, एक जुग हम अपना गर्लफ्रेंड के फोन केलहुं आ से अखन तक नहीं एलै। आ ई सरबा के देखक ना अपना गर्लफ्रेंड के साथे happy new year happy new year कर रहले। आय हमर भुटिया कतऽ रहि गेलै कोनो पता नहीं चलै छै। रे चुनाला रे, कनी उम्हर चल ना, हमार डिस्टर्ब होय है। सर त डिस्टर्ब होइया। तू त केहन चिकन मना रहल छै happy new year happy new year. हमर अखन तक भुटिया नहीं एलै की कहै छै? फोन करियो ना आयत। केने छलियै केने छलियै फोन अखन तक नहीं। ना जाऊ ना। ठीक है अहाँ सब मना डिस्टर्ब होया ना बनी। दिल में तू जिगर में तू धड़कन में तू मेरी सांसों में तू ही तू ओ मेरी जान I love you. I love you too. Too too too. हम अहाँ ला एक सुंदर सा गिफ्ट लऽ के एलियन। गिफ्ट पूछबै ने कि कथी कथी दिखाओ ना। ए दिखाओ। हाँ। पहले अपन दुनू आँख बंद करू ने। हम बंद कर ली छी। ओना के न हाथ एना आगे फैलैयो आँख बंद क के रखियो। देखी देखी डार्लिंग एना के हाथ रखने रहियो आँख एना बंद केने रहियो खोलबै नै अहाँ के हमरे शपथ या। हम जखनी कहब खोला त आस्ते आस्ते स्लोली स्लोली खोलबै की टिंग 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 happy happy new year happy happy. जल्दी दिखाओ ना। अब अपन प्यारी सुंदर सी आँख कनी खोलियो ने। हां ई भंटा सर लोके लवर दे एक पे एक गिफ्ट तो हम ओन फाटा देले। ये सुनू ना केतवा ला करबे चोरी के चाली गेलै नया साल के करा से मनेबै। दोस्त दोस्त और दही ना भाटा गिफ्ट में देना देना। हट हट हमहू देखबो तू जे जबी गिफ्ट हमहू देखबो आ तब तोरा देख के छोड़ के भागो त हमहू एनाते हंसबो। आबे आ जल पर नमक छीर के लाबै छौ और चीज नहीं मिललो से भाटा दै ला गेली गिफ्ट में। हम कहलिए कोई अनोखा चीज देबै ना तो खुश हो जतै। आ देखी रे दोस्त अपना अपना गर्लफ्रेंड के सब ने आजकल में देखन मोबाइल दै है फूल दै है आ बढ़िया बढ़िया सीनरी सब दै है कर। हाँ तो ओकर की फायदा? हम कहलिए ई देबै न तो एहिमे एक बेर घोपि के आ चोखा बना के खेते तो याद रखती चाहे भरुआ बना के खेते तो याद रखती। तोरा भरुआ बना देलकौ ल ले बाप के आयल हुआ मार मार यहाँ पर तरुआ बना देलक हमरा। लेकिन अखन तक हमर गर्लफ्रेंड नहीं एलै कतऽ रहि गेलै से नहीं कही। ये राजा जी राजा जी आबि गेलौ। I love you I love you too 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 too. रे सरवा रे तू मुँह की ताकै छै? तू जो ना आब। कतऽ जेबै रे? कतऽ जेबै? जतऽ जाय कहतऽ तऽ जो। अपना में केना हमरा भगा देने छली तो हम नहीं भगैया तोरा लग में रखियो। अरे साला गर्लफ्रेंड देखते दोस्त के बिसर गेला। अपना अपना जे दोस्त के बिसर दोस्त दोस्त ना रहा प्यार प्यार ना रहा। हां हां जा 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 दोस्त दोस्त नहीं रहा प्यार प्यार नहीं रहा। अरे हम प्यार करे छी अपना चुनमुनिया से केना ने प्यार हमर बरकरार रहत। आय कहाँ एते लेट लगा देने छलियै यहाँ? आय एबे तो किए हैं ये देखियौ त अहाँ से पाछे जे छोरा फोन केने छलै अपना गर्लफ्रेंड के। हाँ। ओकर गर्लफ्रेंड मिलो के चलि गेलै यहाँ एते लेट लगा देलियै। त आबै में थोड़े बाबूजी सबसे चोरा के लिए ने। लेकिन जे बात ये अहाँ बहुत सुंदर लागै छी। सुंदर लागै छी ई घाघरी बाप रे बाप चुनमुनिया तोहर घघरी कमाल लागै छै। चुनमुनिया तोहर घघरी कमाल लागै छौ कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ चुनमुनिया तोहर घघरी कमाल लागै छौ चुनमुनिया तोहर घघरी। Happy new year happy new year 2024 2024। अहाँ के हम गिफ्ट दै ले बजेलहुँ हन। कोन गिफ्ट छै? गिफ्ट? हाँ। अरे एहन अनोखा गिफ्ट देब हाँ। कि अहाँ सालो भरि हमरा याद राखब। सालो भरि? हाँ। तहन तऽ और बढ़िया बा। अहाँ एम्हरे घूमि के रहू हम अहाँ के गिफ्ट दै छी। रुकि जाउ। Happy new year happy new year. पकड़ लिया अब खोल लियो आँख। हाँ ई की भेलै गिफ्ट? हमरा बाबू के खेती में खाली कोबिये उपजै है, बुझलियै? खाली कोबिये। हाँ, हम सोचलियै हाँ कि हर लवर अपना गर्लफ्रेंड के हर चीज गिफ्ट दै है, कन सोना दै है, चांदी दै है, बुझलियै? तो हम सोचलियै सोना चांदी छोड़ के अपना लवर के कोबिये दऽ दिए ताकि नया साल दिन तरुआ छानि के खेते। से तो तरुआ हेतै, सब्जी सालो भरि हमरा याद रखते, ताहि दुआरे यहाँ के हम कोबी गिफ्ट देलहुँ हन। एहिसँ हम नहि छी खुश। नहि छै खुश? नहि। बुझहक तब कथी से अहाँ खुश रहबै? कम से कम सोना देतै तब ने। पायल बनाई देबौ गे जान तोरा खातिर, सिकड़ी बनाई देबौ गे जान तोरा खातिर, हमरा से करके धोखा गे, हमरा से करके धोखा नजर में गिर गेलही, सिकड़ी बनाई देबौ गे जान तोरा खातिर, नथिया बनाई देबौ गे जान तोरा खातिर, पायल बनाई देबौ गे जान तोरा खातिर। अहाँ तऽ गिफ्ट दऽ देलियै, अब अहाँ गिफ्ट नहि लेबै? हम गिफ्ट? हाँ। ओ अहाँ छियै? सरोजनी। सरोजनी जी, हाँ, गोर लगै छियै। अच्छा, नया साल मुबारक हो। मुबारक हो। मुबारक मुबारक हो। हाँ हाँ। गिफ्ट ना चाहिए? गिफ्ट? हाँ। अहाँ की देबै? अरे जी हम देब कि अहाँ सब दिन याद रखब, भरि साल यहाँ याद रखब। हम? हाँ, यहाँ। की विचार? केहन मजाक करै छी। की विचार? दे दो, दे दो। तऽ दऽ दियौ ने, नया साल है आइ। रे बाबा बाबा मागै, बाप रे बाप, की बात सारा धुआ आ तो बजर खसुआ अपने अपने बाप रे की बात सारा धुआ आ तू कनी बुझा बुझा कहीं के नहीं तन। हां गिफ्ट दै है एकरा भर दुनिया में कोई नहीं मिलल, हमरे नाम के फंसा के रखने है। जा खेलल जा, तू कत भगे छै यहाँ? या पिकनिक मनावे आयल छले कि हनीमून मनावे आयल छले? हां कथि है? 20 बेर मना करैत रह गेलियै, नहीं जाओ नहीं जाओ नहीं जाओ, लेकिन तैयो आइली। चलू आ यहाँ के बाप पे कहै छी हम, चलू पहिले। नहीं कहबै, नहीं कहबै, जल्दी से जल्दी बियाह करत त बेटी उड़ेड़ जेतै। नहीं कहबै, नहीं कहबै, मार खिया कर रहब हम, मार खिया कर। चलू ना गोर लागै छी। नया साल में सब हंसी खुशी रहे, ये सब छोरा मन से मिलो। I love you to. Happy new year. Same to you. ये है गिफ्ट। ये क्या है? Gift gift gift? हाँ। अरे हम तो सुने थे कि गिफ्ट में अच्छा अच्छा चीज देता है, इस प्यार को क्या नाम दे? है मुरई छै, मुरई तो नाम की देबै यहाँ? ओ मुरई छै, बड़ा टेस्टी है। बड़ा टेस्टी है ना? जैसे आप टेस्टी है वैसे आपका मुरैयो टेस्टी है। कहे जहिया से हमर बुढ़िया मर गया है तहिया से हम मसोमात हो गया है। आप बियाहल है ना, तै दुआरे अपना दोनों का अभी नया साल में नया तरीका से जो है जिंदगी स्टार्ट करना है। ये क्या बोल रहे हैं आप? ऐसा बात नहीं बोलिए हमको। काहे लाज लगता है? लाज लगता है। नहीं लजाइए। काहे? काहे कि हम प्यार करेंगे। ये क्या बोल रहे हैं आप? हाँ, हम प्यार में दीवार बनबै। केहन भागल छै ना, लाज शर्म कर के होय नै छै इनका। आय बेटी त बेटी के देख दे बुढ़वा तेहने है के my गे my, ना सब इहे करै छथिन। ये हम मौगी के लका गुपचुप गुपचुप कर में। कनी कनिया एहन बात नहीं है। लाज शर्म कर के करत, अपन उम्र के लिहाज करत। केहन भागल के निकाल निकाल बा। हाय अहाँ केहन छियै, के छियै अहाँ? या अहाँ के से के ना उदाम छोड़ देने। हां कनिया लार के बोझ ले ले, लार के बोझ ले ले। ओ लार, हां सही बात बोलै छथि। हां 20 रुपया बोझा छै। 20 रुपया? हां 20 रुपया बोझा, 10 रुपया बोझा रहो, बात वाला जब अहाँ निकलू मौगिया कहीं कन्हे तनी आयल छल, अहाँ झट्टा के बोझ लेला, झट्टा के बोझ लेला बैठ के दिया। हाय केहन भ गेलखिन, कनिको तीत पड़ते छै कि हिनका? हाय हम कहलियै बेटी हिनकर खराब छै, लेकिन बाप तो ओहो से बेसी बिगड़ल छै। हाय हम बुझलियै काज कुमार त कनि एनी ओनी कर ले, लेकिन बुढ़वा की छै? बुढ़वा के कोन उनके चढ़लैया? हाय देखो कनिया, चुप रह दिया। देखो कनिया, देखो कनिया के ने हां घर में बेटा पुतोह लाज लिहाज कनको ने होय है के। जवान बेटी से बियाह करते से तो होबे न करे है, लेकिन अपने बुढ़ारी में घी ढारी करे है। हां की भेलै से कहबो करब। जहने के बेटी हेते न रहती ना, बेटी छौरा साथे पकड़ेलन हो। हां छौरा साथे, अरे अपने मौगी साथे। तो तू तू नहीं कुछ कहला। हम तो ओकरा कहले हिनको कहै छी लाज कर शरम कर चुल्ही पर पानी में डूब मरत जा सुना तो सा। नया साल के दिन में सब हंसी खुशी मनवे हम सब के पीछे लागल रहू। आई एकटा के ओमहर पकड़ू एकटा के ओमहर पकड़ू अहाँ की तकै छी निकलो ला सा। कहियो तो सब्सक्राइबर बाबू एहनो एहनो लोग के देखने होबै आउ। हां छोरा छोरी तो छोरा छोरी बुढ़बो सब कमाल करे कहत अपन उमरो के लाज लिहाज भूल जाय है कि हमर की उम्र है। अच्छा देखो जे केहन केहन किरदानी करे है लेकिन ई सब तो करे लेकिन अहाँ सब एहन करने नहीं करब। अरे नया साल है निक से बनाओ सुनाओ खा पियो नया साल निक से धूमधाम